बना कऽ काटने चल जमे के केना को एहि बाजी 10 कट्ठा ने आलू रोपबै। ये आँय? जन राखबै कि अपने रोपबै? अपने रोपबै। फेर जन के नहि देखै छी, आइ ओन्नी फुर्सत नहि, काल्हि ओन्नी फुर्सत नहि, तऽ कैला नहि अपने सब मिल कऽ रोपि लेब, बुझलही? पिपही जे है ने, पिपही के आइ दंग बनबै है, ओ दंग बना देतै, हम आलू कतरि कऽ जेबै आ तुरन्ते भऽ जेतै काम। अहाँके भाय कोनो जोगरक नहि। तऽ तोही ओकर काम कऽ दै छीही, जते काम करे हो तते ओकरा पाछू लागल रहै छीही। ओतऽ से काम कऽ के अबी तब कहे भौजी ये टांग टेटा है, कने टांग दबा दियो, अरे लहसुन आ तेल से जाइत दियो, से कहैत रहे हमरा। तऽ कथी भऽ गेल जाइत देलही? तऽ भौजाइ छी तऽ ओतबो ने कऽ देबही। हमहूँ तऽ काम करै छी ने। आलू एते मार्को में एते आलू हम चीरलियै। बड़े काम कैले, बड़े काम कैले। सुन ना, ई आलू जे 10 कट्ठा ने हुआ तऽ ओ ओकरा लऽ कऽ आ अपन तहूँ अपना नैहरा पठा दिहे 1 क्विंटल, आरो जे है से यारो के बेच लेब धाइ दबर। बेचबे करब, कैला कि हमरा अपने नैहरा में मारे कैने भैया से। कैने है? तब न ये तब तऽ जाय है, सोना में सोहागा लागि गेलै तब। बड़ चिकन एगो आलू वाला गीत कही ना। आलू वाला? हे। हाँ। अरे कथी कहल छ? मौगी जगह बैठ के आलू कातरे छ? तऽ केहन बात बजै छै? आलू नहि कतरायल है तऽ केना रोपबै? आ ओए खेत में हम अकेले दाम बनबियै? कहने छली ने। सीधा देखी, एना कऽ कऽ पानि कोरि दिया, दान दुनू दुनू साइड से मुरई के बिया छिट दिया। हाँ बुझलिए, चल तू खेत में। सुन ना, आ वही टाट के काते काते लहरिया के लागी जगह छोड़ दिया। बुझला? आ बीच रे जे जे हरपा करी टेढ़ नहीं हुआ चाहिए, सीधा सीधी हरपा दाम बिया खसवा ला अबै छै। हाँ चुपचाप चला अभी, भौजी अपन बात करते। हम अकेले एते केना करबै? एक 10 कट्ठा में रोपबै। तो खाल भैया मात्र करल नहीं भैया। देख ले, हम कहली ना कोनो जोगरक नहीं है ये आदमी। चला ना रे, तो छोड़ के चल जावा, हम बुलै ले। अरे रुक ना, बड़ धर फरायल छै, कनका आलू काट ना। वो अपने करते, चला उठा उठा ला। अगे सुन, हम जाइ छियौ खेत में। बुझलै? हम जाइ छी सुते। आ मारबौ हंसुआ, हम कपार झाड़ि देबौ। जे बिया सब चिरायल हँ सब लऽ कऽ खेत में अइहे। होते। चला चुपचाप। बाप रे बा, केना बजै छै? एगो आलू के रोपला अबे जन एकोटा रखने छ? जन कैला रखतै? झूठो के टाइम झूठो के पास। Time pass. कते चिकरैत रही है, जेना एकरा चिकरो अबै बंटे ठूठे कहीं। मेरे जूती काम करबे, मेरे जूती आय आय बाजार जेबे घुमा फिल्म देख आइ गे। तोर बाप फिल्म देखने हो? तोर बाप फिल्म देखने हो? बाप आय फिल्म देखने सिनेमा हॉल आय। हमरा कहले कुछ साई से पुछली, बेगर जूती काम नहीं कर। कई बेर कई दिन कहने छी, कई दिन कहने छी, सुनै छी आय? भैया हो भैया, एक हफ्ता पहले ने फेर गेल रहलू देखे ला। है ना? हाँ। या फिल्म देखब छी, फिल्म देख, देख फिल्म। अरे जेबी, अरे जेबी, बोल कई गलती भ गेलै? गलती भ गेल, आब नहीं जेबी। कान पकड़। तोरा कान से लेट गेलै। बेटा के कोइला हल्ला। आब कैला होय छै ओइ कुआ। मर जा, मर जा छोरी है, बोला कैला मर जा, सुखलैया मरे जाता चलते जाइ छै। हैं? चल जाइ छै। कैला? कैला? तोहर जो अथी छ हुकुम चले है, सरकार छै। ये हमर घर है, ये हमर हुकुम चले है। तऽ तोहर घर हो तऽ अपना घर वाली के चिबा के खा जेबही। अरे बा, गलती कर दी ना, चिबा के काट देब साला। हाँ, हे हे हे, टाटी वाला ओकरा कैला मारै छी? तोरा मारियो? हे। मारियो? तो देखबी कनि मारि कऽ देखता। तोरा मारियो? कनि मारि कऽ देखता। चुपचाप चलि जाइ छै। हे, चुपचाप कैला सब चीज छोड़ के वो आयल है? रुक तो, वो आयल है तोहरा लग में तऽ कथी तो ओकरा खा जेबही? हाँ चल ना अपन तऽ काम। चुप ना, देखे ना मारै है केना मारतै। मारे तो मारे तो हमें। तोहर घर वाली कहियो गेलो सिनेमा हॉल देखा? हैं? सिनेमा हॉल देखा गेल गेल रह? हम अपने लऽ गेल रहियै तऽ 2 दिना गेल रहै। तो तू लऽ गेल रह? हाँ। हमरा मालूम है ने, अकेले सिनेमा हॉल, सिनेमा हॉल। ए मोगिया हवा, अरे तों ओकरा लऽ जेती सिनेमा हॉल में तब न जैता, आ तो नहीं लऽ जाइ छी तऽ चलि गेलै। कोन फिल्म छलैया लागल या? भोजपुरी। भोजपुरी कोन? भौजी पर मनवा डोले वाले। दही मनमा के डोला थोर निमन सा। मनवा डोले, मनवा डोले, मनवा अब डोले। देखियो ही जे देवरा पर मनमा डोले गेल ऐसे। बा, यह कनिया करतै, ये ने कनिया हमर कनिया के देख जाब त हिंदी तब जाब त साउथ के फिल्म नहीं देखता त मन नहीं भरे। हाँ तो तोहर कन्या पढ़ल लिखल हो, बड़ बुधियार हो अपना घर में। जा थुर दे बढ़िया से, थुर दे, थुर दे सौ तीन थुर। जा ना तोर। ए, अरे से हमरा हमरा ने कह बहु हे। अपन खराब हमरा कहै छै। चला ना। चल ना तो कते घर घर में चल, 12 हम तऽ आदमी पैदे देखा के कर। हमनी पीटे वाला छी घर में, तो चल बाल से घर। चल कतऽ हो, कोन साइड छी दान बनैने? का कतौ बनौलियै ये? अरे तऽ ओहिना फटकै छलै हँ जे दान लेबे, दान लेबे, दान बनेलियै। ट्रैक्टर से जोतबै छलियै तऽ ताहिमे टाइम लागि गेलै। तऽ तऽ टाइम लागलै तऽ दान कहाँ बनेने छी? एना कऽ कहलियै, एना कऽ दान देबऽ ला एहि साइड आलू रोपबै। तोरा पास दम नहि है दंग बनबै के? कैला ने रहतै? तऽ बनाबऽ ने, लए ले पूरा। बात करैया बात चढ़बा करै छै। करै कोनो सामान जे बिगड़लै तऽ एकरा हम तत येर तोरा तऽ मारबै। मर्द वाला कोनो गुणे नहि, खाली मौगिए वाला आबे कर। हाँ रे, बड़का मरद छै तोरा बाबू। एक भी तो बढ़ले ने, बढ़ते तऽ की करते? जुग ने भूर करते। ओहिमे पानी चलता हो तो अपने में नहीं जरूरी पानी चलाबऽ। तऽ पटेबा केना मुँह लगे? अच्छा मारबौ पसाठ अखिन के। यही साइड एना कऽ देबै, फेर यही साइड एना कऽ देबै, एहिमे पानी चलतै आ एहि मुँहे पटे पटे पट पटे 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 ही। हँ। एहि बात से तऽ ई आलू नहि कीनऽ पड़तै, बड़का दबर ई आलू छलै साथ। हौ लडुआ भैया, भौजी छियै? नहि, हम नहि छी। ओ भैया कतऽ गेल? खेत में गेलै। कथी काम है, बाजू ने, भैया भौजी करैत रहै छी। ये ओहि दिन दोकान पर से दारू पी के चलि एलै, पैसा नहि देतै? के? भैया। हमर ई? हाँ। पागल छियै, हमर ई दारू पियै है ओते कोनो पर्व तर्व में मात्र पियै है। ए साँझ के साँझ हमरा दोकान पर सब दिन जाके पी ली है के। कथी बजै छी ये अहाँ साचो? ए, ठीके कहै छी। टाटी वाला ताहि दुआरे साँझे साँझे गैप रहै छलै, कहै छलै इवनिंग वॉक पर जाइ छी, इवनिंग वॉक पर। ई टाटी वाला तऽ दारू वॉक पर जाइ छलै, ओहन बात है ना? हाँ। अच्छा ठीक है, अहाँ जाओ, हम हिसाब कऽ देब, जाओ। हमरा कहलकै जे काल्हि अइहा आ हाँ। पैसा हमर घरे से लऽ लिहा। हाँ, घर में ओकर बाऊ कमा के धैने है, अंदर में तिजोरी है। लिया हमरा दऽ देब कि हमरा काम है। जेना बैंक खोलने ओकर बाऊ तेना घर में आबि कऽ आबऽ दियौ ने, जाइ छी हम, देखबै छी मर्दबा के। लाइन में दही। दै छियै। देखी तऽ हे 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 कहीं के रोज धागा बनै दही ने, लाइन घीचै छियै। हाँ हाँ गुड। देखी गए ओ कैला पकड़ि लिही गए रौ? नानी गाँव से माटि लाबऽ जाइ छी कि लाइन में देबही? तऽ लाइने मे दै छियै। निमन सा आलू खाइयो जरै छै, मेहनत के कथी जनतै हे रे? छछरिया कटै छै, छछरिया कटै छै, ओहि लए तऽ नहि आलू बिया काटऽ देले है। एतऽ पकड़ जो, ओहिसँ टाँटी वाला कहीं के पूरा खखोरि कऽ धऽ लैए। उठा ताक। हाँ देख। ये ये लो लिए ये आलू। अनले? हाँ। ला ओहि काते काते बिया खसा। जूता नहि उतारू ना। आइए। आँ? जूता नहि भेटल? कैला? चप्पले पेन के आयल छी आ मुज्जा लगा लेने छी चप्पल पर। हाँ, काली माटी में हमर पैर खराब भऽ जेतै ने, ताहि दुआरे मुज्जा लगा। हाँ, महारानी के बेटी छै ने, ताहि दुआरे। माय गे गे, हमर केस गंदा भऽ गेलै गे। गाय दै है आ गे गे, अखुआ वाला कहाँ है? मतलब? जे कटै छलियै अखुआ से ओ तऽ तरकारी वाला उठा कऽ लऽ एलै गे। अखुआ वाला तऽ हम आरो तरकारी बना लेलियै, आरो गाय के दऽ देलियै सानी में, आरो हम बाँटि देलियै। बड़ चतुरी छै, बड़ चतुरी छै, धोछी कहै छै जमे तऽ बेअथी बे कऽ देली गाय। हम ई कहलियै- फेका वाला छलै, ई उठा कऽ लऽ एलै, जनमतै एको गो। हम कहली उ ओते हम कथी करबै, तऽ हम बाँटि देलियै आरो गाय भैंस के दऽ देलियै। पागल बना दे। 7,000 के क्विंटल छलिया लेने, तोरा खा खा कऽ खा खा कऽ मोट भेल जाइ छै, दिमाग कतऽ गेल हो चढ़ऽ ला? हमरा कहै छियै अहाँ गलती नहि करै छियै, हमरा बुते गलती भऽ गेलै तऽ। ऐ कोन गलती, कोन गलती कह दे, कोनो बेट खौक के धिया पुता जे हम लटवा गलती केलकै या? ऐं घरवाली के दिमाग नाम के छुई था हाई लाने। तोरा हौ ना। हाँ। चुप रह। ऐं कह न, कथी कऽ कऽ धऽ देले तू? अहाँ गलती नहि करै छी। कोन गलती? नहि करै छी। कोन गलती? भाय लए कऽ क्रिया खाउ तऽ नहि करै छी। गदिया खाएगा भाई? हमर क्रिया केना खेबै घरवाली के? चढ़बा कहि कऽ मरि जेबे, बात करै छै भाई के लगा कऽ क्रिया खाइ छै। हम आइ तक हम एको गो कोनो गलती नहि केलियै हुआ। अच्छा, कोनो गलती नहि केलियै, कोनो गलत कामे नहि केलियै? अपने गलती कऽ कऽ पूछै छै, हम नहि कोनो केने छियै। तऽ साँझे साँझे नरेश में से दारू पियै छलियै? ओकर ढौआ केला नहि देने छियै बौआ कनि कोदारि हम तऽ कोदारि हम तऽ कनि ओकरा ने से तोरा केना पता हमरा ओकरा में से हम कुछो ने खाइ छी नहि अहाँ तऽ आरो साथ साथ के फकराइ ने मतलब पीने फकराइ ने ओकर देह महकैत रहै हम नहि ओकरा गो दोकान नहि नहि पीने छियै फकरा ए जब तक गेली नहि तब तक फकरा ने फकरा ने तोरा ए हे हे ए केना जा गे, पता जा गे। चलो रे रुक ना लाठी वाला रे केना पता चलो रे रुक ना रुक ना गई कटा जाब गे ओना कोना करे छै तू जे हमरा तू धोखा दै छै तू दारू हे पागल गे पागल गे मर जाब गे दारू पीबै आलू छै तू। रोपा हे सात सात के दारू पीबै छै टाटी वाला मरकी वाला कही का जब माफ करियो कथी माफ कइले हम नहि माफ करी हैं दारू केना पीबै छै रे देखी तो जानी छै तो ध्यान से सुन कोदार लागे देखी मर्द मानुस छी हां खेत में जाइ छी बाध में जाइ छी बोन में जाइ छी कटै छी छोपै छी हां बड़ थकान होइ हां तऽ ओहि थकान होइ तऽ केना मेटतै जेना तोरा सबके परसौती होइ हौ ने हां तऽ जेना दबाइ खाइ छै तहिना मर्दके परसौती होइ है हां तऽ एना तऽ कर ओ ना परसौती ने दारू पी एना कर ना आय हो तऽ हमर क्रिया केला खेल देखी तऽ ओहिसँ नहि कुछो होइ क्रिया से लोक जे करते तू हो जन्मा ले धिया पुता तब तू हो परसुती खइए ये केहन बात बजै छै गा तो कैला आयल छै दीप ले साले आय हम जन्माबी तऽ तो कैला आयल छै हम यल्लू रोपल आयल छियै आ जल्दी देखी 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 खेती वाला कही का या या जाइए दारू पी वाला घरे नहीं है तो हम कह दलिया है आ बिया के खसते तोहर बाप गए फुला गा फुला ने आय हम तो कथी करबे बिया खसबै ले माटी तऽ चढ़ल भइए गेलो हाँ। आ बिया वो खसेबही हाँ बिया लाबऽ ला जो दोकान से लाग गैला न गय जल्दी से खाय ला देबी तब ने धान काटऽ जेबै बार कुन के जन सब गेलै हमरा खाना है पहाड़ बना दे गे कते वक्त आयल छी कथी है दाल भात के कर है खाना बनेनाइ ये कटनी में रौद में गरमाय है भोरे बना देबी तऽ बजर की तो पड़त चढ़ल है ना भोरे से हम तऽ घर अंगना सब चीज करै छियै अहाँ करै छियै बैसल बैसल खाली फरमाइश करैत रही तऽ आब हम घरो के करियो बहरो के करियो तऽ तू कथी करबे से कह। कनका टाइम लगतै तऽ चिचियाइ छी कैला कनका तऽ रुकबै तऽ नहि होतै देखियौ हमही चिचियाइ छी एकर बात सब होइत रहे जखने तखने लड़े वाला इहे मरद हो जो बर्दाश्त कैने हो बुझलही ना दोसर मरद दिन रात झोटम झोटा करतौ तोरा से आ यह मौगी है सब बर्दाश्त करने नहीं तऽ दिन रात कुट्टम पिट्टा करती इनका तो कथी बर्दाश्त करै छै तो कथी बर्दाश्त करै छै भऽ गेलै ना जो चुपचाप खाना बनबो आ तोरा साथ हमरा 12 बजे तक बैठल आधा घंटा रुकब हम बना के तैयार हम नहि रुकै छी जन सब गेलै कखनी कहाँ ने सब भोरे भोरे सब काम करतै ना अहूँ जान छियै जब तो जब दोसर खेत में काटऽ जेबै तऽ हम जन नहि भेलियै हम जाइ छियै बुझलही आ तो खाना बनि जेतौ तऽ हमरा लग खाइके लऽ कऽ आ लऽ के एबै हाँ तऽ कथी है तऽ हम बैठल रहबै अहाँ 10 मिनट छुट्टी नहि 10 मिनट सबके 10 बोझा भऽ जेतै हमरा 4 बोझा तऽ बोनि एतबे हैत ने अच्छा ठीक है जाओ ल। जल्दी से लऽ कऽ अइहे हाँ हाँ कनिका लेटो है तो नहीं चिचियाए आर हमारे काम है घर में रौ पीपी हाँ तो की हाल चाल हौ केना छै ठीक हो भूख तऽ बड़ी कस के लागि गेलू भोरे भूख लागि गेल आइ रौ आय अल्लाह डुआ नहीं एलू कतऽ रही भरि दिन मौगी के कोचा में रही रौ हौ की जा ये आबे हो अरे देखली निमन का धान दिस पहिले पाहि धऽ लेले केहन छै आय निमन का धान दिस धऽ लेले आ एहि साइड से के कटतै है कटबै जे तोरा कैला छाती फटे है के कहियो हमरा घरे तऽ बड़का भारी टेंशन है घर से निकला के मने नहीं करत रही हां हाँ निकला के मन एक भोर से हम हंसुआ लऽ कऽ सब चीज तैयारी छै हे हां तऽ अते लेट के के जाउ छै गई दैया के तरकारी अखनी तोरी खदकैते है बुझलाई भूखले छी नहीं रहल गेल कहले सब काटि लेते तऽ एलियै तऽ हम कोन खा के आयल छियै हम तऽ भूखले आयल तऽ छै कथी किसान गेल भैया अभी तक ला नाश्ता लऽ के नहीं आयल है कहली आ खाय के लऽ कऽ जाय वाला बुझलाई रुकै हम वही टिकरी ने से पहिले काटि लै छी हवा हवा आ यही कात आबे ना ई कात हैया कोन कात हैया धर ना हैया कोन ई पात। कात से करते तऽ नहीं होतै अच्छा ला तोरा जहिया से मन तहिया से काट साइड से करैया निमन का धान सब काटि लेलक हाँ हमारा यह सब पाइ हो देख देखी अरे हां हमरा जगह जब बाजी लगेबे ना हां तऽ हम यूं के यूं लगले बरहिया हमर पुरि जतै हौ लडुआ भैया हाँ हौ एगो गीत गाबऽ ना हौ गीत हां कटरी वाला गीत कोन गीत कटनिया वाला सुनबे ना बड़ नीक गबै छा तू आया गहना अरे या गहन में धानमा कटै छी खेता में, अरे या गहन। आइ हो, आइ हो, रंग बिरंग के तू गीत गबै छ नि? हँ, रंग बिरंग के हरियरका गीत हमरा नहि अबैया, तोरा अबैया? ए कहै छै नीक नीक गीत गबै छ, से सब रंग गीत गबै छ। दैया गए कोढ़ीबा भोरेसँ खाही खाही करै छलैया आ जाइ छी जलखै लऽ के, खेत नहि रहलै जे बैठल तऽ पाँति पाँति दागि देबै। हमरा तऽ बंठा साफे नहि सोहेबे नहि करै हब, किया ने गेलै पेट नहि खलर ढुकि गेल, ओते खाय आ तैयो रही ललाइ। देखली हे, जमे टिकरी सठा देली, लेकिन हकैम जाइ छी रे, आ खैने नहि छी से भूखे मन टौआइ। भूखले आयल छ? हँ, भूखले आयल छी। देखी ना, 10 बजे अखनी तक हमरा घरमे तरकारी खत। केहन तोहर घर वाली हौ, तोरा भोरे नहि कऽ के दैहा खाइ ले? की कहै छै, कमाइ छी खटाइ छी आ भूखले पियासले रहै। लागल होय के दुने ल हौ, बजै छै देख। लुए खल्लर वाला खाओ। भोर भऽ गेलै। पिपही के आबि गेलै खाइक। आब नहि जेतै, भोरे से बाप रे बघार जकाँ ढेकरै छलैया खाइ लए। हमर घरवाली के नहि देखलियै या? घर वाली के दभागो टिकटॉक बननाइ सब फुर्सते नहीं होय है, 10 अंगना छिछियाइ हब। कहलियै ये चलू आ जल खै लऽ के। आइ हौ। नहि जाइ छी, खैने होतै भरि पेट। तोर घर वाली टिकटॉक बनबै हौ? अरे की कहै छै, हमरा तऽ अखनी से दशा है भेल जे आँखिके नोर हम गर लगा लगा पोछै छी, ओकरा लगमे नहि कहै छियै। आ कोन टिकटॉक से लखिया करोड़िया कमैतै से ने जानि, बुझलही? टिकटॉक में मालूम नहीं छ कते गंदा गंदा गीत और बनबे छै। तो रुक, तो रुक, घोची के हम करेजा ने तोड़ के एली तऽ फेर हमर नाम नहीं है, हमर पाइ पर कनी देखैत रहिए, रुक। जतऽ जबह ने ततऽ आदमी की कहता, या लडुआ के घर वाली जाय हे टिकटॉक बनबे, कथी कथी कहता। तो देखी ना पहिले। देखियौ हम कथी कथी देखाबै अहाँ छियै। आनि देने छी, भात आ साग देखी ना, कैलियै। एकरा ला जमे कुछो आनि देलकी। ओ सवेरे कहाँ लकेले, लेट से लकेले। बैठू ना। भाई घेट काटि देबो हम। देखियौ लू खाओ। लाउ लोटा हाथ धो साग दे। कैलियै। तऽ सवेरे लकेल लग कथी हाथ में कोढ़ी फूटि जाय? नहीं, हम मशीन छी, आदमी छियै? वही खाइ तो खान में खाली मारते रहे। हमरा तेना अथी बुझने ही मशीन बुझने चटसानी कऽ के दऽ दी। जाइ छियै धैले मुंगरी ने देलियै, कपार ने फोड़ि देलियै। कोन टिकटक के भोग बनल है, हमरा गोर ने चप्पल ने जुमैया आ वो टिकटक बनबैया। जाइ छै जेहे सरलहबा जूता है, मार जूता सने रखली धोची के, तऽ फेर हमर नाम ने। हम जाउ धान काटऽ लए, हम जाउ बहरा कमाइ लए, आ वो घर ने बैस कऽ खाली खाइत आ टिकटक बनाइत। जाइ छै घेंट ने रगड़ि देलियै बढ़िआँसँ, तऽ फेर हमर नाम ने। अथी में बनबै छी तेरी आँखा का यो काजल, बुझलियै? हम नीक लगै छी भौजी? हाँ, बड़ ठीक है। तेरी आँखा का यो काजल मन करे के गोरी घायल, तेरी आँखा। एना नहि मजा अबैयो। सुनू ने। कथी? एना जे करै छी तऽ नहि मजा आबै, बुझलियै? डांस नहि भऽ रहल अइ की तऽ कहलियै अठीबा के बजेने आउ ने, ओकरा तऽ बड़ चिकन डांस अबैया। अठीबा भैया के? हाँ, सीधा वायरल भऽ जेतै वीडियो। हाँ, जाइ छी के। जाउ बजेने आउ, ताहिके बाद अठीबा जोरे कपल वीडियो बनेबै, सीधा वायरल हेतै, मिलियन के मिलियन व्यू। हो भैया। हाँ। चलो ना फूलो भुजी वाले लिखो गा। फूलो भौजी? हाँ। हमरा अकेला? चलो ना से टिकटॉक बनबे ला बजी। टिकटॉक बनवाला? तोरा नीक डांस अबै छौ, चलो ना। डांस वाला है? हाँ। तब जब की एके दिन में वायरल भऽ जेबै। फाइनली तब पीबे चल। चलो ना। गे भाई, गे भाई, कते चिकन लगी फिल्टर में, बिना फिल्टर के तऽ भूत लगै छियै। धन नहीं फिल्टर। हाँ, टिकटॉक बनाबे। ये ठीक है। यो यहाँ के कहाँ दिन बड़ा चिकन डांस अब ओहि दिन बारात में कते निकन डांस केने छली। नागिन धुन वाला है, नागिन धुन वाला? हाँ, कुछ अहाँ गीत गाओ आ डांस करो, हम सब डांस करै छी ला। हम गीत गए? हाँ हाँ, गीत गाओ तऽ चालू करिए। हाँ। हाँ, रेडी? जाने दो। 1 2 3 ला। तेरी आँखा का ये काजल मन करे से कोई घायल मैंने एहन कोई गाना के होय है यौ बा। केला हंसली आप? कौआ जकाँ काँ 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 करै छी, कनि नीकसँ गाउ ने, दोसर गीत गाउ ने। भौजी। तऽ हमर जेहन स्पीकर फटि गेल अठीबा भैया। जब बूझी जी स्पीकर फाटल है तऽ केला बजेले हमरा आइ? ला ला, दोसर गीत, दोसर गीत नहीं। हम नहीं गेबै। एकेटा गीत नहि पिताउ ने, ला गाउ ने। पागल बना क गेल गे प्यार में भटकै छी तोरा और गे किया गे जान दिल के तोरा गिरा कऽ धऽ देबै। खून बनि कथी कथी है आँय? कथी कथी है गाय आँय हम भूखले प्यासले खेत रे हमरा दम निकलैया आ टिकटॉक के बहु बनै छै आँय खेनाइ की भेल खेनाइ की भेल सब कोटी कन्हा पर चलि गेल मरद मरते मरते कथी भऽ जा यत्ते छलियै कथी है टिकटॉक कथी है टिकटॉक अबै छलियै छोड़ देबो मोबाइल के मोबाइल नहि भेट मोबाइल नहि भेट तो कथी छै आइ दोसर के घर उड़बा जनै छी है अपना घरे छलियो बदल को तब एलियो तब तो एले कैला मौगी बजबे तो दौड़ के चलि आबै छै हम चारि बार हल्ला करियो तऽ कैला एले नहि एले निकल के टिकटॉक डांस वाला छलिए ना डर भाग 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 जन पिटा के कनी भाग हमरा घर से आइ दिन से हमरा घर के आगा पाछा देखलियै तऽ आँखि हम निकालि लेबो चढ़बा कहीं के आ तोरा के काम काज नहि फुराइ है हाँ जेहने हो अपने उड़न खटोला तेहने बना देतो उड़न खटोला तऽ केकरा जोरे हम रही हैं भौजी केकरा जरे तो तोरा खेत में नहीं जाए चाहिए खाना बन तऽ नहि लऽ जाके चाही जे हमरा अखनी प्रेशर बुझाइया लो भऽ गेल लो भऽ गेलै एक बोरिया नून आनऽ पड़तै साचो कहै छै नून बड़ कम खाइ छै अपना सब ताहि दुआरे अहाँके लो भऽ जाइ है तऽ नून के कथी करबी नून खाइ है ना तऽ प्रेशर ठीक रहै है एहिके मतलब आब तो हमरा भात दालि बंद आ नून खुएनाइ चालू कर भैया छोड़ दो ना कपार हम झाड़ि देबो तोरा हम छोड़ दो ना खबरदार मोबाइल में भीड़ नहीं सकै छै तोर ये ये मोबाइल दियौ ना ये मोबाइल दियौ ना हमर भाई भेज दे नहीं है भाई हो भेजने आ जे हो भेजने हमरा नहीं है जरूरी हम जाइ छी दोसर घरे टोटी वाला मोबाइल तो लइया के रहबो हमर भाई भेजने ओने छोड़ देबो जाओ भौजी मांग के लेने आए टिकटॉक बनाए या खेबे नहीं करबै खेनाइ पिनाइ सब बंद हमरा या मौगियो के नहि खाइ देबै नहि मोबाइल देबै देखै छियै कखनी ई टिकटॉक बनबैया काम काज जमे कुछो बंद आँय? केकर फोन एलै बे रुक हाँ हेलो अरे टाटी वाला मसरुआ तोरा I love you तोरा बाऊ के I love you तोरा मतार के I love you जते कुल खानदान हो सब के I love you रे गानी वाला कहीं के के है हमरा कहैया I love you hello हाँ हाँ जीजा छा हौ केना मोर बार नहीं धका ओइ जीजा के हमरा I love you कहऽ वाला के हमरा आँय? कहलकै तोरा कहला I love you के मतलब कथी भेलै प्यार करे है से बात ये तऽ तो जीजा हाँ, से हाँ। प्यार करै छै से नहीं हौ तू तऽ हमर घर फोड़ि देबे राख उ ओहने मजाक नहीं करे जीजा से तो हम नहीं बुझै छियै तो ओकरा फोन लगा आ कही नीमन के लेल यदि नीमन बात होतै तऽ हमरा लेल होतै आ खराब बात होतै तऽ ओकरा कुल खानदान जमिया के I love you I love you I love you कहि दै कहतो या कहे गई अकेले नहीं हमरा कथी सब कहैया टिकटॉक तऽ नहीं बनैबे कथी भेल फोन गरमाइले बुझाइ छै अरे I love you हमरा एक आदमी कहलक तोरा हाँ ई मोबाइल के रहे एकर देखिए तब तोरा ना ओकरा कहलकै होइत आ तू सुनि लेला तऽ ओकर मतलब कथी भेल हम तोरा से प्यार करै छियौ प्रेम करै छियौ घर वाला घरवाली कहियै गर्ल बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड के कहियै से वाला ये बात हो लव you two उई देलो बिगड़ गेलो झाड़ू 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 कतऽ या बात कर छी बाद में झाड़ू चल कतऽ जाइ छै कोन बपहिया लऽ जाइ छै तो केना I love you हम स्वीकार करै छियौ से देखबै छियौ तू चल तो पहिले अन्ने सार तोहर घर टूट जाए तोहर बहु बहु रह जाए हमरा मारले है तोहर बहु बदल के हमर टिकटॉक में मारला हमरा मारले तो गैला न गाय जल्दी से खाइ लए देबी तब ने धान काटऽ जेबै बारकुन के जन सब गेल रहै हमरा खाना है पहाड़ बना दे आय के कते वक्त आयल छी कथी है दाल भात के कर है खाना बनेनाइ ये कटनी में रौद में गरमाय है भोरे बना देबी तऽ बजर की तो चढ़ल है ना भोरे से हमहूँ तऽ घर अंगना सब चीज करै छियै अहाँ करै छियै बैसल बैसल खाली फरमाइश करैत रही तऽ आब हम घरो के करियो बहरो के करियो तऽ तू कथी करबे से कह। कनका टाइम लगतै तऽ चिचियाइ छी कैला कनका देर रुकबै तऽ नहि होतै देखियौ हमही चिचियाइ छी एकर बात सब होइत रहै जखनी तखनी लड़े वाला इहे मरद हो जे बर्दाश्त कैने हो बुझलही ना दोसर मरद दिन रात झोटम झोटा करितौ तोरा से आ यह मौगी है सब बर्दाश्त करने नहीं तो दिन रात कुट्टम पिट्टा करती इनका तो कथी बर्दाश्त करै छै तो कथी बर्दाश्त करै छै भऽ गेलै ना जो चुपचाप खाना बनबो आ तोरा साथ हमरा 12 बजे तक बैठल आधा घंटा रुकब हम बना के तैयार हम नहि रुकै छी जन सब गेलै कखनी कहाँ ने सब भोरे भोरे सब काम करतै ना अहूँ जन छियै जब तो तऽ दोसर खेतमे काटऽ जेबै तऽ हम जन नहि भेलियै हम जाइ छियै बुझलही आ तोर खाना बनि जेतौ तऽ हमरा लग खाइके लऽ कऽ आ लऽ के एबै हाँ तऽ कथी तऽ हम बैठल रहबै अहाँ 10 मिनट छुट्टी नहि, 10 मिनट सबके 10 बोझा भऽ जेतै, हमरा चारिए बोझा तऽ बोनि एतबे हैत ने। अच्छा, ठीक है, जाओ लऽ। जल्दी से लऽ कऽ अइहे। हाँ, कनिका लेटो है तऽ नहि चिचियायो, आराम आरे काम है घर में। की रौ पीपी? हाँ। तो की हाल चाल हौ, केना छै? ठीक हो, भूख तऽ बड़ी कस के लागि गेलू। भोरे भूख लागि गेल आइ रौ? आय। अल्लाह डुआ नहीं एलू, कतऽ रही? भरि दिन मौगी के कोचा में रही रौ। हौ, की जान ये आबे हो। अरे देखली, निमन का धान दिस पहिले पाइ धऽ लेले, केहन छै? आय। निमन का धान दिस धऽ लेले, आ एहि साइड से के कटतै? है, कटबै जे तोरा कैला छाती फटे है। के कहियो, हमरा घरे तऽ बड़का भारी टेंशन है। घर से निकला के मने नहीं करैत रही हँ। हाँ, निकला के मन नहीं, एक भोर से हम हंसुआ लऽ कऽ सब चीज तैयारी छै। हाँ। तऽ एते लेट के चल जेतै? गैया के तरकारी अखनी तोरी खदकैते है, बुझलाई? भूखले छी, नहीं रहल गेल, कहले सब काटि लेते तऽ एलियै। तऽ हम कोन खा के आयल छियै हम तऽ? भूखले आयल तऽ छै। कथी? की जान गेल। भैया अभी तक नाश्ता लग के नहीं आयल है। कहली आ खाय के लऽ कऽ जाय वाला, बुझलाई? रुकै, हमहूँ वही टिकरी ने से पहिले काटि लै छी हबर हबर। है, यही कातावा ना, ई कात हैया। कोन कात? हैया धर ना, हैया। कोन ई पात। कात से करते तऽ नहीं होतै। अच्छा, ला तोरा जहिया से मन होतै तहिया से ओहि काट। साइड से करैया, निमन का धान सब काटि लेलक। हाँ, हमारा यह सब पाइ हो, देख देखी। आय। हाँ। हमरा जगह जब बाजी लगैबे ना तऽ हम यो के यो लगले बरहिया हमर पुरि जतै। हौ लडुआ भैया। हाँ। हौ, एगो गीत गाबऽ न हौ। गीत? हाँ। कटरी वाला गीत कोन गीत? कटनिया वाला सुनबे ने, बड़ नीक गबै छा तू। आ या गहना, अरे या गहन में धाना मा कटै छी खेता में, अरे या गहना। आइ हौ, आइ हौ, रंग बिरंग के तू गीत गबै छ नि हौ? रंग बिरंग के हरियरका गीत हमरा नहीं अबैया, तोरा आबैया? ए, कहै छै नीक नीक गीत गबै छ, से सब रंग गीत गबै छ। ओहि दैया गए कोढ़ीबा भोरेसँ खाही खाही करै छलैया आ जाइ छी जलखै लऽ के, खेत नहि रहलै जे बैठल तऽ पाँति पाँति दागि देबै। हमरा तऽ बनठा साफे नहि सोहेबे नहि करै हब। किया ने गेलै, पेट नहि खलर ढुकि गेल, ओते खाय आ तैयो रही ललाइ। देखली हे, जमे टिकरी सठा देली। तऽ लेकिन हकैम जाइ छी रे, आ खैने नहि छी से भूखे मन टौआइ। भूखले आयल छ? हाँ। भूखले आयल छी, देखी ना, 10 बजे अखनी तक हमरा घरमे तरकारी खद। केहन तोहर घर वाली हौ, तोरा भोरे नहीं कह के दैहा खाइ ले? की कहै छै, कमाइ छी, खटाइ छी आ भूखले पियासले रहू। लागल होइ। के दू लेला हौ, बजै छै देख। लुए खल्लर वाला खाउ। भोर भऽ गेलै। पिपही के आबि गेलै खाइक। आब नहि जेतै, भोरे से बाप रे बघार जकाँ ढेकरै छलैया खाइ लए। हमर घरवाली के नहि देखलियै या? घर वाली के दभागो टिकटॉक बननाइ सब फुर्सते नहीं होय है, 10 अंगना छिछियाइ हब। कहलियै ये चलू आ जल खै लऽ के। आइ हौ। नहि जाइ छी, खैने होतै भरि पेट। तोर घर वाली टिकटॉक बनबै हौ? अरे, की कहै छै, हमरा तऽ अखनी से दशा है भेल जे आँखिके नोर हम गर लगा लगा पोछै छी, ओकरा लगमे नहि कहै छियै। आ कोन टिकटॉक से लखिया करोड़िया कमैतै से ने जानि, बुझलही? टिकटॉक में मालूम नहीं छ कते गंदा गंदा गीत और बनबै छै। तो रुक, तो रुक, घोची के हम करे जाने तोड़ के एली तऽ फेर हमर नाम नहीं है। हमर पाइ पर कनी देखैत रहिए, रुक। जतऽ जबह ने ततऽ आदमी की कहतै, या लडुआ के घर वाली जाय हे टिकटॉक बनबै, कथी कथी कहतै। तो देखी ना पहिले। देखियौ, हम कथी कथी देखाबै अहाँ छियै। आनि देने छी, भात आ साग देखी ना, कैलियै। एकरा ला जमे कुछो आनि देलकै। ओहो सवेरे कहाँ लकेले, लेट से लकेले। बैठू ना। भाई, घेट काटि देबो हम। देखियौ, लो खाउ। लाल लोटा हाथ धो। साग कैलियै। तऽ सवेरे लकेल लै छै, कथी हाथ में कोढ़ी फूटि जाय? नहि, हम मशीन छी, आदमी छियै? वही खाइ तो खान में खाली मारते रहे। हमरा तेना अथी बुझने मशीन बुझने चटसानी कऽ के दऽ दी। जाइ छियै, धैले मुंगरी ने देलियै, कपार ने फोड़ि देलियै। कोन टिकटक के भोग बनल है, हमरा गोर ने चप्पल ने जुमैया आ वो टिकटक बनबैया। जाइ छै जेहे सरलहबा जूता है, मार जूता सने रखली धोछी के, तऽ फेर हमर नाम ने। हम जाउ धान काटऽ लए, हम जाउ बहरा कमाइ लए। वो घर में बैस के खाली खाइत आ टिकटक बनाइत जाइ छै घेंट ने रगड़ि देलियै बढ़िआँ से तऽ फेर हमर नाम ने अथी में बनबै छी तेरी आँखा का यो काजल बुझलियै। हम नीक लगै छी भौजी? हाँ बड़ ठीक है। तेरी आँखा का यो काजल मन करे के गोरी घायल तेरी आँखा एना नहीं मजा आबियो। सुनू ना कथी एना जो करै छी तऽ नहीं मजा आबै बुझल, डांस नहीं भऽ रहल है के। तऽ कहलियै अठीबा के बजेना ने, ओकरा तऽ बड़ चिकन डांस अबैया। अठीबा भैया के? हाँ सीधा वायरल भऽ जेतै वीडियो। हाँ जाइ छी के जाउ बजेने आउ। ताहिके बाद अठीबा जोरे कपल वीडियो बनेबै, सीधा वायरल हेतै, मिलियन के मिलियन व्यू। हो भैया हाँ चलो ना फूलो भोजी वाले लिखो गा। फूलो भोजी? हाँ हमरा अकेला चलो ना से टिकटॉक बनवेला बजी। टिकटॉक बनवाला तोरा नीक डांस अबै छौ, चलो ना डांस वाला है। हाँ तब जब कि एके दिन में वायरल भऽ जेबै। फाइनली तब पीबे चल। चलो ना। गे भाई गे भाई कते चिकन लगी फिल्टर में, बिना फिल्टर के तऽ भूत लगै छियै। धन नहीं फिल्टर। टिकटॉक बनाबे। यो यहाँ के कहाँ दिन बड़ा चिकन डांस अबै, ओहि दिन बारात में कते निकन डांस केने छली। नागिन धुन वाला है, नागिन धुन वाला। हाँ कुछ अहाँ गीत गाओ आ डांस करो, हम सब डांस करै छी। हम गीत गए? हाँ हाँ गीत गाओ। तो चालू करिए। हाँ हाँ रेडी 1 2 3 ला। तेरी आँखा का ये काजल मन करे से कोई घायल मन। एहन कोई गाना के होय है यौ बा। केला हंसली आप? कौआ जकाँ काँ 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 करै छी, कनि नीक से गाउ ना, दोसर गीत गाउ ना। हमर जेहन स्पीकर फटि गेल अठी बाबू। जब बुझी जी स्पीकर फाटल है त केला बजेले हमरा आइ? ला ला दोसर गीत, दोसर गीत नहीं हम नहीं गेबे। एकटा गीत नहीं पिताउ न, ला गाउ ना। पागल बना के गेल गे प्यार में भटकै छी तोरा और गे किया गे जान दिल के तोरा गिरा के थऽ कथी है गाय? आय हम भूखले प्यासले खेत रे हमरा दम निकलैया आ टिकटॉक के बोल बनै छै। आय खेनाइ की भेल? खेनाइ की भेल? सब कोटी कन्हा पर चलि गेल। मरद मरते मरते कथी भऽ जा यत्ते छलियै कथी टिकटॉक? कथी टिकटॉक? फोड़ देबो मोबाइल के, मोबाइल नहि भेट, मोबाइल नहि भेट। तो कथी छै? आय दोसर के घर उड़बा जनै छी? है अपना घरे छलियो बजल को तब एलियो। तब तो एले कैला मौकी बचबे तो दौड़ के चलि आबै छै। हम 4 बार हल्ला करियो तऽ कैला एले नहि एले? निकल के टिकटॉक डांस वाला छलियै ना। डांस भाग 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 जन पिटा के निकल हमरा घर से। आइ दिन से हमरा घर के आगा पाछा देखलियै तऽ आँखि हम निकालि लेबो चढ़बा कहीं के। आ तोरा के काम काज नहि फुराइ है? हाँ जेहने हो अपने उड़न खटोला तेहने बना देत उड़न खटोला। तऽ केकरा जोरे हम रही हैं भौजी? केकरा जोरे? तोरा खेत में नहि जाइ चाही, खाना बनैया तऽ नहि लऽ जाके चाही। हमरा अखनी प्रेशर बुझाइया लो भऽ गेल। लो भऽ गेलै? एक बोरिया नून आनऽ पड़तै। साचो कहै छी नून बड़ कम खाइ छी अपना सब, ताहि दुआरे अहाँके लो भऽ जाइ है। तऽ नून के कथी करबी? नून खाइ है ना तऽ प्रेशर ठीक रहै है। एहिके मतलब आब तो हमरा भात दालि बंद आ नून खुएनाइ चालू कर। कपार हम झाड़ि देबो तोरा हम। खबरदार मोबाइल में भीड़ नहीं सकै छै तोर। मोबाइल दियौ ना ये, मोबाइल दियौ ना, हमर भाई भेज दे। नहीं है भाई हो भेजने आ जे हो भेजने, हमरा नहीं है जरूरी। हम जाइ छी दोसर घरे। टोटी वाला मोबाइल तऽ लइए के रहबो, हमर भाई भेजने ओने छोड़ देबो। जाओ भौजी मांग के लेने आए टिकटॉक बनाए। या खेबे नहीं करबे, खेनाइ पिनाइ सब बंद हमरा। या मौगियो के नहीं खाइ देबै, नहीं मोबाइल देबै। देखै छियै कखनी टिकटॉक बनबैया, काम काज जमे कुछो बंद। केकर फोन एलै बे? रुक। हाँ हेलो। अरे टाटी वाला मसरुआ तोरा I love you, तोरा बाऊ के I love you, तोरा मतार के I love you, जते कुल खानदान हो सब के I love you. रे गानी वाला कहीं के के हमरा कहैया I love you. Hello हाँ हाँ जीजा छा हौ केना मोर बार नहीं धकबै जीजा के, हमरा I love you कहऽ वाला के। हमरा कहलकै तोरा कहला I love you के मतलब कथी भेलै? प्यार करे है से बा। ये त तो जीजा हाँ, से हाँ। प्यार करै छै से नहीं हौ तू तऽ हमर घर फोड़ि देबै राख ओ ओहने मजाक नहि करै जीजा से तो हम नहि बुझै छियै तो ओकरा फोन लगा आ कही नीमन के लेल यदि नीमन बात होतै तऽ हमरा लेल होतै आ खराब बात होतै तऽ ओकरा कुल खानदान जमिया के I love you I love you I love you कहि दै कहतो या कहे गई अकेले नहि हमरा कथी सब कहैया टिकटॉक तऽ नहि बनैबे कथी भेल फोन गरमाइले बुझाइ छै रे I love you हमरा एक आदमी कहलक तोरा हाँ ई मोबाइल के रहे एकर देखिए तब तोरा ना ओकरा कहलके होइत आ तू सुनि लेला तऽ ओकर मतलब कथी भेल हम तोरा से प्यार करै छियौ प्रेम करै छियौ घर वाला घरवाली कही है गर्ल बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड के कही है से वाला या बात हो लव you two उई देखो बिगड़ गेलो झाड़ू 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 कतऽ या बात कर छी बाद में झाड़ू चल कतऽ जाइ छै कोन बपहिया लए जाइ छै तो केना I love you हम स्वीकार करै छियौ से देखबै छियौ तू चल तो पहिले अन्ने सार तोहर घर टूट जाए तोहर बहु बहु रह जाए हमरा मारले है तोहर बहु बदल के हमर टिकटॉक में मारला हमरा मारले तो जोगी बन के आया रावण पंचवटी में सिया हरी भिक्षा दिया भिक्षा दिया ई गीत सिखलिया ना गई माँ ये गीत तीत हटाओ कथी हे सुनो ना ई ढवाली है आ जाओ मांस लेना हो 2 किलो हमरा मांस खाए के एते इच्छा करे है सपना में देख लिए मांस खाइत से हमरा मन तो ललचा गेलै हमरा बुते नहीं होत हमरा खाय के रहैया तब आलू सबर करू धन जमा करै छी आ तोरा खाय के तब लाब ले धर नहीं लेबै नहीं हम लाबै छी नहीं लेबै नहीं केना नहीं लेबै हट हल्लो तने तोरा हम गान ही ने पकड़ली तऽ फेर की तो लाइब दियो ना ओ प्लीज ना कैला करै छै देखी तोरा खाय के मन होइयो कहियो काल हमरो खाय के मन करै हाँ। तऽ शपथ खो जे जखनी हम कहबो तखनी हमरा ओ चीज आनि देबे तऽ हाँ अहाँ के क्रिया हमर क्रिया हाँ अहाँ के क्रिया हमहूँ तोहर क्रिया खाइ छी तो नहि आनि देले तऽ तो मरि जीहे भेला अखन अहाँ के खाय के है कि नहीं हाँ खाइ छी हमरो खाय के हमरा कते मन करे खाय के जाओ लेने आ हमरा भूखो लागल है बड़ी जोर से बाप पेट रे बाबर भूखनी के बेटी छै गए तोरा से निमन तऽ बकरी जे खा कऽ पौजो करे है कनिका काल बैठे ही जब मुँह चलते रहै कहै छै मुँह सुखले पेट भूखले आ सुन ना हाँ आ एकटा बात कहि दै छियै कथी जाइ छी मांस लबला हाँ। मांस दोकान में जायब लेब आ सीधा आयब आ रास्ता में जे बतकाहा करे लगली ना हाँ। तऽ हम टांग तोड़ब हाँ, कथी हम पागल छी जे जहाँ तहाँ गाछ वृक्ष सब बतियाए हम नहि ओहन काज कर जाइ छी बेमार कोन के रौदा है लेबै आ लऽ कऽ चलि एबै से है बतकाहा नहि करब भूख एते जोर से लागल है बाप रे मसाला वाला मांस खेबै ग्रेवी आ भात बनेबै कते अच्छा लगतै खाय में हमरा तऽ भूख लागल गे माय गे हम केना कऽ के अभी चुल्ही बनैयै सुकुमारी ये लडुआ आँय? ये नहीं आओ ना जखन का जरूरी काम है की काज है या ना कोन जरूरी काम अहाँके पड़ि गेल कथी है बैसू ने कहै छी ये हमरा काम छलैया कहू ना बाधो ने कऽ लेब कोन काम भऽ गेल अहाँके जरूरी या कहाँ बैठब रह तो चूल्ही जरल चूल्ही के रखने छी दूर जाओ बैसू ने इएह जा हाँ कह हम कथी कहलियै देखियौ ने काकी पटा धऽ देलकै हमरा चूल्हिए बनबनी अभी कनिका बना दियौ ने गतिया गो एगो चूल्ही के केना कते निमन तही बनैने ओकरा मुंह जोड़ि दे कनिका सुखा देतौ तऽ उल्टा के माटी लगा दिए गे माय तऽ हमरा बुते कहाँ होई यही बुते होत हे हम सुनले छी यहाँ बड़े नीक नीक जाबत चूल्ही कहबै बनबै याबू याबू छियै। ताबत रहतै या पनकाबू हमरा ई सब कहबे ने करैया लोक से तऽ हम कह देने रहिती हाँ तब ने कोई हमरा पूछतै केचली बना देलकै तऽ कभी लडुआ नहीं हाँ कहियो बुझलै निमन से हे अहाँ बनबू हम अबै छी ओ जाबे अकेले तऽ बनबू ने हम तुरन्ते चलि आयब यहाँ ताबे बनबू हाँ, तऽ अहाँ ठीक है, बनैबू जाउ। नहि रहबै ताबे चलि आयब हाँ आब देखियौ कते निमन भऽ जेतै अपन जेहने पटा छलैया देहने तहिना भऽ जेतै आइ काल्हिके केहन कनिया बहुरिया है आरो बा चूल्हियो ने आय हो हाँ दोसरो के घर में ऐसा चूल्ही बनबे ला तोरा कथी बुझाइ हो तोरा चूल्ही बनाबऽ के हँ नहीं नहीं मजबूत ठीक काम करे छ हाँ देखी ना कहलकै या तऽ कहिया बना दै छी भगवानो कौन है सब गुण तोरे द देने ह ये यार ऐसे देबा हम एगो गुण नहीं देने ह कथी है बच्चा जन्मावे वाला उहो अरे टोटी वाला कोही का मसरुआ कही के वहन बात बाजा वाला केरा हैं क्या बाजा वाला के हमरा बहू नहीं है के हमरा घर परिवार नहीं है तो तो हमरे हुआ का रे गानी वाला कही के चुपे चापे रास्ता धका जो जिस कहबै आ जेना हम एकर सर सर हो जिनी रहिए तेना हमरा करैया बजर खसुआ कहीं के सही बात कही त बकबका के लगे हां तो लगतै नहीं निकाल चल हम घरे चूल्ही पार दिया कैला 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 पारि देबो तोरा घरे चुल्ही हमर माय मुँह कान सम्हार में राख हमर माय नहीं घरे नहीं हो घरे तऽ नहीं हो घर बात बजे बाप जेठ कहीं के ओहन ओहन बात बजैया गिफ्ट में दुगो ओढ़नी द देबा ओढ़नी ओढ़नी देबे तो ओढ़नी देबे जा ना बाबू का कहबे ओते बार दम हो तो जो ना बियाह कऽ के देखा देना तब ना बुझबा या तीन टा के छेक या तो या या तो गाड़ी वाला अखनी चूल्ही नहीं रहते बनवा के तो चीर का सुखा ला धो दीथी गई माँ के के कते बेर भऽ गेलै कहाँ गेलै मर्दबा ना भूख से पेट बुझाए ना फूल गेलै गैस भऽ गेलै माने गई गोरी कहा ना मा तोर पूरे बहुत या बा। सपना हां भैया के देखली हमर एकरा भैया के हाँ देखियो ना कोनी चली जल्दी आवेला कहाँ गेलै भैया के देखली मनता घर में चूल्ही बनबैया कथी मनता घर में चूल्ही बनबैया ओइ कोड़ीवा के हम भेजने छलियै माउसाना के ओकरा घर में ओइ सौतीन के घर में चूल्ही बनबै ला कहने छलियै आ हमरा की मालूम हमरा कैला आते घर में आছি त अहाँ अपने घर में छी अहाँ जाउ हां ताहि दुआरे हम एकरा कतऽ ने भेजैत रहै छियै मन तऽ करे बोर्ड नहि लगा छाँटि दियै या बदै या बदै हम देखबै छी तोरा तो तोरी के कहि देलकै कतऽ रे कतऽ भागि गेलै बिला गेलै बक एहन कतौ बात भेलैया ये आदमी के एना का मुसिक हो के नहीं आइ काल्हि के कनिया बहुरिया के लूरि ढंग कुछो नहि। जल्दी जल्दी हम मुँह जोड़ि दै छियै आ निकलि जेबै भाइ दबल बड़ नीमन रहतै गदैया गई है है तो छी तोरा की कहने छल की कहने छल तोरा मसला वाला ना तऽ मसला वाला केना नहि गेलही देखी ना हे मांस वाला के कि ना ठेहा में छलैया गंदा लागे कहलका कनिका काल रुकल आ तै हाँ रुकल आ तऽ कथी देख, देख, माउस वाला कथी मनसा है माय गे। मनसा है दैया गे। आय मनसा हौ कोना रे मारना वो तो भूख लागल हमरा पेट में चूहा बिलाई कुत्ता सब कूदे आय तोरा कहलिए मौसा वाला एक साल पा देखी त गई है वो कोने ने मार गई ना गई ओ ना ने मारना देखी गई या ना कहला मारे छै गा यार लोक सब देखते दोसर घरे मारे छै कथी कहतै कथी कहते दोसर घरे आबे के तोरा कोन जरूरी रे तोरा कहै छले मौसा आनला भगवान दा जबर में तो बेटा ने या my गई जा दिया कतऽ जाइ छियै जाइ छियै गोबर आनऽ आजकल भेटबो नहि करै छी बड बिजी रहै छी हँ बड़े बिजी रहै छियै की कहू चूल्ही बनबै छलियै चूल्ही बनबै छियै हँ अहाँ तऽ कहने रहली हमरा नहि आबे बनबै चूल्ही हँ ये ए, तऽ ये। कहने रहली नहि ये हँ अहाँ आयन गप करै छियै अहाँ घरे लडुआ के पिटम पिटा उठौने घरे गे माय गे चूल्ही तऽ नहि फुटलै या आब हमरा की मालूम चूल्ही फुटलै कि नहि फुटलै ओकर घरवाली बड मारि मारे है आइ अपना घर में जाके नहीं झगड़ा करते या हम चूल्ही बनवला छलियै पठैने देखते केना झगड़ा करे लगलै अंगना में तऽ अहूँ किया ना अहूँ छी केहन आदमी छियै हँ, ये जाइ छी तऽ बड़ा समझाबे अबै छी जाइ छी देख। चूल्ही बनबै ला भीड़ भिड़ा दे अपना घर से उड़ जाए अपना लुरि रहे ने तऽ कथी करबै हाँ तोरा बड लुइर हो देखै छी तोर हो जा गोर लगै छी गे। देखबे हे तू देख हाँ, ले, देख देखबे ले। हे तोरा कथी करब भेजने तू कथी करऽ देखियौ, लगले? बात कहाँ नहि कहने केलियै। छलियै, बात कहाँ नहि करियै के होतो बहू होतो अरे नहि, बहू नहि, होतो अरे नहि। बहू होतो हमरा चूल्ही कहल- पारे लगली ओकर सुनना गप समाज के काम जे नहीं करे तऽ लोक ओहो रे ओकरा कह दीते हाँ ताहि दुआरे हम आ केलियै घर वाली के काम नहीं करबी पहले घर वाली की गांव समाज ना आँय? पहिले घर वाली तब गप समाज हाँ तो घर घर वाली के भूख के तऽ ओना ओना ने मार दे ए गे माय गे गए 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 बता दे ए। तोड़ देलकै ग देखबे तू ए आके निर्लज लाज नहीं होइया आय दोसर के साय के घर में राख के काम करबै छी ये ओना बजै छी तेना यहाँ के केकरो से काम नहीं लगै हवा तो वो ना हमर घर वाला कोनो काम से निकलल छलै त बीच में रोकली टोकली कैला आय चूल्ही पारला हमर घर वाला कोनो यहाँ के दियादनी है आय तना एगो काम करवा लेली तऽ बड़ा अहाँ के पहाड़ ढहि गेल ग नहीं कैला यहाँ दरमाहा दै छियै काम करा बचा देली ओते माय मारल के चूल्ही बचा देली। अरे देखी देखी बना ले। चूल्ही बचा ये कैला मारै छियै? कैला दर्द होइया? दर्द होय तऽ हमरा मारै छी हमरा ओकरा। झगड़ा करै छी। चोट लगे तुझे तो दर्द मुझे होता है। हाँ, एहन फकरा अपने घर में जाके पढ़ब, हमरा घर फकरा में नहीं है, नहीं। गीत है गीत। कहियो बाजिंग में टीवी देखने होता तब ना। ऐ कत गेलै टाटी वाला रे? क्या साल बच्चा था लाख या my या दैया गे केरा भेल मेरा चरवा टोटी बोल। आय आय दाऊ मार दे काहे आय बाऊ बाऊ बाऊ। नहीं मार जाएगा ये वाला। आय हम अकेला मारला हा। आय ए हमर बाप घर वाली तोरा मार तो हमरा मारबा। आय दिमाग रहा सनका बता भल दुनु प्राणी। आय एरे मुके खैन देलका।